एहन तरहक जे शीतलहरी छै, जे शीतलहरीमे जे हाड़ मास गला रहल छै, ताहि परिस्थितिमे अगर केओ गोटा कतहुसँ भटकल अबै छथि, जे मुसाफिर सब छथि, तऽ तिनका सभक एहिठाम ई एकटा परमानेंट जे छै से ई स्थल छनि, जे ई स्थायी छै, कोनो अस्थायी नहि छै, ई स्थायी जगह छै, परमानेंट जगह छै। तऽ एहिठाम आबिकऽ अहाँ सब रहि सकै छी। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी मिथिला मिररमे। पूरा मिथिला सहित जे छै से सम्पूर्ण उत्तर भारतमे शीतलहर अपन चरम पर छै और शीतलहरी एहि तरहें लोकके कपकपा रहल छै जे 2टा 3टा 4टा कपड़ा पहिरके एखन आइ ई हमसब जे बात कर रहल छी 8:30 8:45 एखन भऽ रहल छै समय और आइ 5 तारीख छै, अर्थात 5 जनवरी छै और स्थिति बहुत भयावह छै। शीतलहरी अपन चरम पर छै, शीतलहरीके जे प्रकोप चलि रहल छै, सूर्योदय नहि भऽ रहल छै। एहि शीतलहरीके बीचमे हमरा सब मधुबनी के जे रैन बसेरा सब छै तकरा सबके हमरा सब तकबाक कोशिश केलहुँ जे की रैन बसेरा जे छै से ओकर की केना स्थिति छै। जे मानि लिअ केओ आदमी छै जिनका कतहु ठहरैके जगह नहि छनि, हुनका लेल कोन तरहक चीज उपयुक्त भऽ सकै छनि। तऽ ई जे छै से अहाँके रैन बसेरा शहरी निराश्रितों के आश्रय स्थल ई परमानेंट एहिठाम छै, ई जगह छै। और बिजली ऑफिस जे छै ताहिसँ पहिले ई 3 फ्लोरके ई आश्रय स्थल छै और एहिमे लोकसब रहि रहल छथि। हमरा सब एहिके अन्दरमे आबिकऽ जे छै से देखबाक कोशिश कऽ रहल छी जे एहिठाम की केना व्यवस्था छै और एहिठुनका की केना। तऽ एहिठाम देखियौ जे फोल्डिंगवला खाट छै और ओहिपर एकटा तोशक छै और चद्दरि छै, एहिठाम कम्बल से छै, गेरुआ 2टा से राखल छै, मच्छरदानीके व्यवस्था से कयल छै। 1 2 3 4 5 2 7टा बेड हमरा सबके एहिठाम देखना जा रहल है और ऊपर 2 फ्लोर और छै। और एहिठुनका गार्ड छथि, हुनकोसँ हम बातचीत करबाक कोशिश करै छी। की शुभ नाम भेलै अपने? नाम है सर रामचंद्र यादव। अच्छा, तऽ रामचंद्र जी, ई जे छै से किनका सहयोगसँ चलै छै ई जे आश्रय स्थल छै? सर ई विमला कुमारी के छथिन? विमला कुमारी अध्यक्ष छथिन एकर। अच्छा, अध्यक्ष। एहिमे के सब आबिकऽ रहि सकै छथि? जे निराश्रित छथि, जिनका बाजारमे कोइ जगह नहि भेटलै, निसहाय आदमी छथि, कोइ ट्रेन पकड़ेलै, दूर दराज आदमी कोर्ट कचहरी गेल छथि, ओ सब आदमी सब आबिकऽ रहै छथि, रहि सकै। एहिमे कोनो शुल्को लेल जाइ छै की? शुल्क सर ओना शुल्क कोनो नहि छै, साफ सफाइके नॉर्मल 20 रुपैआ जे है से, या नहि आदमी निसहाय रहल तऽ हुनका नहियो लेल जाइ छै। अच्छा, व्यवस्था एहिठाम की सब छै? व्यवस्था सर भोजन भातके सेहो छै। अच्छा, जी, 30 रुपैआ सर, 30 रुपैआ, 30 रुपैआ जे सर ओतऽ चार्ज मानल छै। ई परमानेंट छै जी, सालमे कखनो अहाँ आबिकऽ जे छै? जी, कखनो आबि सकै छी। तऽ सुरक्षाके दृष्टिए हमरा ई CCTV सेहो लागल छै ने? CCTV सेहो लागल छै परिसर? जी, जी जी। और एहिठाम कथी कथीके लाइट पंखा सेहो सबके? पंखा छै, ओना टीवीओ लागल छै, लेकिन टीवी चालू नहि छै, और CCTV camera छै, और लॉकर तॉकरके व्यवस्था सेहो छै। जी जी जी। हाँ, हम सेहो कहबनि कि कने देखाबै जे एहिठाम ई लॉकरके व्यवस्था छै। अगर अहाँ कतहुसँ अबै छी तऽ अहाँ एहि लॉकरमे जे छै से राखि सकै छी। सम्प्रति भऽ सकै छै किनको जे स्टाफमे से, ई स्टाफेमे से केओ गोटा छथि, तिनके छियनि ने? ई अहीं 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 सबके हैत ने? अच्छा, ई अहीं। जी जी। की एहिठाम लोकसब आबिकऽ रहै छथिन? जी, रहै छथिन। जी, आबै छथिन जी। तऽ एखन कए गोटा छथि? एखन एहिमे 3-4 गोटा छथिन। जी जी। मतलब अबै छथि जाइ छथिन एहन एहन? हँ। तऽ ई एकटा इन्फॉर्मेशन हुनका सभक लेल जे मधुबनी अबै छी और जिनका राति भऽ जाइए, राति बिराति भऽ जाइए और जेबीमे टका नहि अइ, तऽ अगर मानि लिअ जिनका लग कोनो टका नहि छनि तऽ ओ रहि सकै छथि एहिठाम? जी। हुनका की देखाबऽ पड़तनि? अपन कोनो पहचान? आधार कार्ड देखाबऽ पड़त। जी जी। आ मानि लिअ जँ आधार कार्ड नहि होय तऽ? प्रूफ तऽ कोनो चाही सर, कोनो एकटा प्रूफ चाही सर, जे प्रमाणिक सरकार द्वारा जारी कयल कोनो एकटा, कोनो प्रूफ चाही सर। तऽ ई जगहके की नाम छै? ई तऽ रैन बसेरा नियर भऽ गेलै खादी भण्डार, पुराना खादी भण्डार, LIC यो। ई अहाँके हम एकर पता कनि आओर नीकसँ बता दै छी जे वाटसन स्कूलके जे अगिला गेट छै ताहिठाम से अन्दर जे SBI के मेन ब्रांच LIC के जे ऑफिस छै तकरासँ आगाँ जे एबै तऽ पहिलका जे पोस्टमार्टम जतऽ होइ छलैए से जे रोड अहाँके उतरे दक्षिणे एकटा तऽ चलि गेलैए आगाँ जाकऽ ओ मिलै छै थाना मोड़पर, आ दोसर जे बिजली ऑफिस दिस जे रोड जाइ छै तऽ एहि दुनूके बीचमे ई अहाँके अगर उम्हरसँ आबि रहल छी नगर निगम के बगलमे, नगर निगम के पाछाँमे अगर कही जे पहिले नगर परिषद और एखुनका नगर निगम, तऽ ओकरा बगलमे जे छै से जगह छै। और हमसब टेम्परेरी जगह सेहो देखबाक कोशिश करबै, लेकिन ई जँ 20 टका लेन हो या फेर कहि रहल छथि जिनका लग कोनो चीज नहि छनि तऽ तिनका ओनाहियो जे छै से एहिठाम रहबाक व्यवस्था छै। हँ, कोनो एकटा परिचय पत्र हुनकर जरूर हेबाक चाही। और एहिठाम देख सकै छी जे राति कटै लए जे छै से व्यवस्था सब छै। और एहन तरहक जे शीतलहरी छै, जे शीतलहरीमे जे हाड़ मास गला रहल छै ताहि परिस्थितिमे अगर केओ गोटा कतहुसँ भटकल अबै छथि, जे मुसाफिर सब छथि, तऽ तिनका सभक एहिठाम ई एकटा परमानेंट जे छै से ई स्थल छनि, जे ई स्थायी छै, कोनो अस्थायी नहि छै, ई स्थायी जगह छै, परमानेंट जगह छै। तऽ एहिठाम आबिकऽ अहाँ सब रहि सकै छी। और बाहर बहुत बेसी ठण्ड एहिठाम देखै छी जे पर्दा से लागल छै ताकि हवाके रोकल जाय। तऽ कुल मिलाकऽ एकटा संतोषप्रद स्थिति हमरा सबके देखना जा रहल अइ। अगर गर्मी रहितै तऽ एहिमे 3, 4, 5टा पंखा से लागल छै, टेलीविजनके व्यवस्था से छै, और कहलनि हँ 6टा पंखा छै, तऽ कहलनि हँ ऑन एवरेज ई राखल जाय जे पर बेड पर एकटा पंखाके व्यवस्था सेहो छै। और अहिना एहिसँ ऊपर 2 फ्लोर छै। जी जी, ऊपर छै 2। तऽ कुल मिलाकऽ कतेक बेड हेतै मोटा मोटी? अच्छा, 50 बेड। जी जी जी। तऽ एक समयमे 50 गोटा एहिठाम रहि सकै छथि। और ई परमानेंट जगह छै, परमानेंट ई अड्डा छै। जे जगहके एड्रेस छै से अपने सबके बताइए देलहुँ हेँ। और भूलल भटकल अगर अहाँ मधुबनीमे अबै छी, कतहु अहाँके कोनो जगह नहि भेटैए, जेबीमे टका नहि अइ, तऽ एहिठाम अहाँ सब आबि सकै छी। और ओहिके बाद ओहिठाम किछु नंबर सेहो डिस्प्ले कयल गेल छै जे नगर निगम कर्मियों का नाम, पद एवं दूरभाष। अच्छा, ई तऽ नगर निगमके जे कर्मी छथि तिनकर जे छै से ई डिटेल्स छनि, और रैन बसेरा कर्मीके डिटेल्स बाहरमे कहि रहल छथि, सेहो सेहो हमसब देख सकै छी। कने अपने यादव जी कने एम्हर आउ, अहाँ कने अहाँ एकरत्ती एम्हर आउ और हमरा देखाउ जे कतऽ छै ओ नाम नंबर सब। जी, बाहरमे हम सहयोग कहबनि कि देखाबैत। ई विमला कुमारी जे छै से जय भारत ALO अध्यक्ष, हुनकर नाम नंबर। एक बाद श्रीमती किरण देवी प्रबंधक छथि, ओहिके बाद श्रीमती बबीता देवी, ओहिके बाद जे छै से श्रीमती श्री लिखा गेल छै सुष्मिता देवी, रामचंद्र यादव, ई केयर टेकर नाइट गार्ड इएह छथि। रैन बसेरा के कर्मियों का नाम, पद एवं दूरभाष नंबर एहिठाम छै। तऽ ई सब परमानेंट लोक छथि, हिनका सबके नाम नंबर हम सार्वजनिक कऽ रहल छी, जिनका सबसँ अहाँ कहियो एहन कोनो मुसीबत होइ तऽ अपने सब बातचीत कऽ सकै छी। तऽ कुल मिलाकऽ ई जे हाड़ मास गलबैवला जे ई ठण्ड छै ताहिमे ई एकटा नीक जगह भऽ सकै छै। ई तऽ भेल परमानेंट जगह, स्थायी जगह भेल। और अस्थायी जे टेम्परेरी जे रैन बसेरा बनै छै, जे 2 दिन, 4 दिन, 10 दिन, 15 दिन या महीना दिन, 2 महीनाके लेल, सर्दी भरिके लेल, तकरा सेहो हमसब देखबाक कोशिश करै छी जे शहरमे एहि बेर कतऽ कतऽ बनायल गेलैए और ओहिठुनका की व्यवस्था छै, की ओहिठाम जे लोकसब छथि जे ठिठुरि रहल छथि बाहरमे से ओहिठाम जाकऽ रहि रहल छथि वा नहि रहल छथि, तकरो तहकीकात जे छै से हमरा सब अवश्य करब, तकरो पड़ताल करब। लेकिन ई एकटा नीक जगह हमरा सबके बुझा रहल अइ, लोको जे छै से ई सब बढ़िआँ बुझेला है। तऽ तैँ अगर अपने सब कतहु भटकि रहल छी, पूरा पता जे छै से वीडियोमे छै, एहिठाम आबिकऽ अहाँ सब राति काटि सकै छी। और ई एकटा नीक जगह छै, सुरक्षित जगह छै। तऽ जे केओ गोटा एकर प्रबंधक छथि तऽ हुनका सबके बहुत बहुत साधुवाद जे एहन तरहक व्यवस्था छै जे लोक एहिठाम राति अपन बिलमि सकै छथि। और कहलनि हेँ जे साफ सफाइके नाम पर 20 टका एक दिनका लेल जाइ छै, सएह ने? जी जी जी। ई 20 टका कोनो अथी नहि भेलै। और ओहिके संगे इहो कहलथि जिनका लग नहि छनि तिनका जोर जबरदस्ती सेहो नहि, नहि, कोइ जबरदस्ती नहि सर, कोइ जबरदस्ती शिकायत नहि हेबाक चाही। नहि नहि सर, जबरदस्ती नहि छै सर। ठीक छै, तऽ ई वीडियो जे छै से अपने सब देख रहल छी आओर 10 टका 20 टका एकटा चाय पी कऽ लोक जे छै अथी कऽ दै छै। आओर जखन मानि लिअ 1000-2000 टकाके होटल अगर अहाँ कतहु नहि लऽ सकै छी, ताहिमे अगर सरकार एहन तरहक व्यवस्था केने छै तऽ सब गोटाके एहि चीजके लाभ उठेबाक चाही। आओर हिनको इहो सब साधुवादके पात्र छथि जे एहि ठण्डामे हमरा अहाँके लेल लगातार एहिठाम तत्पर रहै छथि, तऽ इहो सब साधुवादके पात्र छथि। हमसब देखै छियै टेम्परेरी जे अस्थायी रूपसँ अगर कोनो रैन बसेरा एहिठाम बनायल गेलैए तऽ सेहो तकरो जाकऽ हमसब पड़ताल करब। सहयोगी स्नेहा झा और राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।